काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। ब्राह्मण बाबू यो कनिए कनिए होइयौ ने सहाय। ब्राह्मण बाबू यो कनिए कनिए होइयौ ने सहाय। ब्राह्मण बाबू यो कनिए कनिए होइयौ ने सहाय। ये पीठ में तेल लगा दिया। देखे नहीं छी हम दूध पीठ बनबै छी, आँखि में गेजर भऽ गेलै। ब्राह्मण बाबू यो कनिए कनिए होइयौ ने सहाय। आब कते सहाय हेता हैं? एकटा ब्राह्मण के तऽ जीवन भरि गुलाम बना के रखिए देलक, आब कथी लए दोसर ब्राह्मण के जब्बाह करबै? एकटा जनउ पहिरल पारे नहि लगैया ब्राह्मण बाबू बनै छथि। हे देखू, हम ब्राह्मण बाबा के पूजा के जोगाड़ करै छी आ ई भोरे भोरे अन्ने मन्ने बाजि कऽ हमर दिमाग नहि खराब करू अहाँ। ये बरखी दिन तऽ अहीं जनउ नहि देलहुँ हमरा, हैं? जे दिन बरखी केलहुँ बाबू के देने रहितहुँ तऽ पहिरने रहितहुँ ने, आइ भने मन पारि देलहुँ, दऽ देब जनउ हम। हमर अहाँ गुलामी करै छी, अयो कथी लए फूस बजै छी? फूस बाजै तऽ अहाँके मुँहो नहि गरड़ि कऽ खसि पड़ैया। एहि दुआरे नहि खसैया जे हम फूस नहि बजै छी। बड़का राजा हरिश्चंद्र भेलथि हे, अल्लड़ बल्लड़ भरि दिन बाजि कऽ हमर माथा के भूकेने रहै छता। आ आ कथी बाजू बाजू ने। मिथिला के पुरुष सबके अपन पत्निये के गुलामी करऽ के चाही, लेकिन होइ छै उल्टे। कथी कहै छी अहाँ? कनि फरिया कऽ बाजू। बेटी के बाप ढौआ दऽ कऽ बेटा के कीन कऽ लबै छै कि नहि लबै छै? ई दुर्भाग्य तऽ छै मिथिला मे। लेकिन तैयो पत्निये के भरि जिंदगी पति के खेसफानी करऽ पड़ै छै। हे से नहि बाजू। हे समस्त मिथिला के पुरुष के ओकर पत्नी द्वारा जे दुर्गत होइ छै ई अवर्णीय अछि। ओहो पुरखे द्वारा दुष्प्रचारित है, अहू में जालसाजी छै। कथी जालसाजी छै ये? हैं? एखने एक रत्ती कहलहुँ कनि तेल पीठ में लगा दिअ तऽ मुँह से जड़ल पजरल ओल सन बोल निकलऽ लागल। तऽ ओल सन बोल निकलत नहि, देखै छियै जे हम पूजा पाठ के तैयारी करै छी तऽ तेल लगा दिअ। ई कहू तऽ ई शुद्ध काज करै छी, एहिमे हम अहाँके तेल लगा कऽ अशुद्ध भऽ जाउ? घरक ब्राह्मण खोरनाठल जाय जे प्रत्यक्ष अछि आ जे अप्रत्यक्ष अछि तकरा पर एतेक निष्ठा नहि। हे एहन जे बुद्धि भ्रष्ट है तें ने दलिद्र भंजन बनल छी, आ अहाँ संगे संगे हमरो कपार जड़ल है। से जहन बुझै छियै तखन एते उपास तिरास में अपन समय किया खराब करै छी? अच्छा, हम समय खराब करै छियै तऽ नहि की? हे ये एहि उपास तिरास लऽ कऽ उल्टे 7टा बीमारी मोल लऽ लेने छी, से नहि बुझै छियै? अरे एहि जन्म में तऽ दुख भोगि कऽ जीविते छी, कपार जड़ले, कम से कम अगलो जन्म के तऽ किछु बना कऽ जाय जे अगलो जन्म सुख से बीतत। एहि जन्म में तऽ बाभन के अहाँ दुर्गति कहिए देलियै, जँ अगिला जन्म में और अहाँ सट्ठा लऽ कऽ यदि अवतार लेब आ हमरो 7 जन्म पूर्ण नहि भेल रहत तखन तऽ बाप रे बाप। हे भगवान, हे भगवान, अगला जन्म में हिनके मौगी बनेबनि आ हमरा पुरुख, आ जहिना ई हमरा पेड़लक एहि जन्म में तहिना हमहूँ हिनका पेड़ी तंग कऽ कऽ छोड़ि देने छथि। ये एहि जन्म में तऽ अहाँ एहि बाभन के दुर्गति कऽ कऽ राखि देलियै, आ दोसर जन्म में आर सट्ठा लऽ कऽ अहाँ अवतार लेलहुँ आ 7 जन्म हमर नहि पूर्ण भेल रहत तखन जे दुर्गति हैत बाप रे बाप। उल्टे चोर कोतवाल के डांटे हैं? भरो दिन अहाँके कॉल जोड़ने पेशो पेश भऽ कऽ ठाढ़ रहै छी, तखन ई बात। ऐं यौ, भरि दिन के फरमाइश के अहाँ गुलामी करै छियै तऽ ई तऽ अहाँके दिमाग के बलिहारी ये। हे हे, हम ओहू दिन अहाँके साड़ी लऽ कऽ छत पर पसारऽ गेल रही तऽ छत पर ठाड़ी वाली भौजी हमरा से चुटकी लेलथि। आब हम हुनकर चुटकी देखू कि हम अहाँके सुख देखू, हमरा नहि कोनो फर्क पड़ल। हे यौ, हम अहाँके कहलहुँ हेँ जे अहाँ हमर काज करू, हमर कपड़ा पसारू ग। घर में तऽ अहाँके एकटा खर नहि घुसकायल होइया आ दुनिया के देखबऽ लए जाइ छै जे हम बड्ड मानै छियनि, छुच्छा विलाप करै छथि। अरे अहाँके हम देखलहुँ ओहि दिन जे बाल्टी में कपड़ा खींच कऽ भिनसर से राखल छल, अहाँके देखलहुँ व्यस्त, तऽ हम अहाँके मदद के इच्छा से जाके ओकरा छत पर पसारऽ लगलियै, तऽ एहिमे कोन पाप भऽ गेल? है झूठ नहि बाजू। ओहू दिन अहाँ काकी के कहलियनि जे काकी हम भानस बना कऽ अपना घरवाली के खुआ कऽ सुता देलियै, आब जाइ छी हम नहा खाय लए। अरे काकी लगमे तऽ हम ओहिना मसखरी केलियनि, हँ माय पितियन लगमे तऽ ओहिना मसखरी लोक करै छै धिया पुता सब, आ काकी की विश्वास कऽ लेली? से तऽ सब अहाँके चिन्हैया जे अहाँ एक नंबर के छी झूठा। कहू तऽ अपन पत्नी के एहन कलंक लगायत लोक? हम कलंक उठाबै छी? हँ, छी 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 छी। हे ये, हम एतेक सुंदर अपन प्राण प्यारी के केना कलंक उठेबै? अहाँके फूस बजैत लाज नहि होइया? जीवन भरि गुलामी करबऽ वाला लोक उल्टे कहैया जे हम पत्नी के गुलामी करै छी। शांत देवी शांत, शांत या देवी सर्वभूतेषु शांति रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। जय मिथिला में लड़की के बाप पाइ लऽ कऽ माल जाल जखन लड़का के खरीद कऽ लबै छै, ओहन लड़का संगे तऽ जानवरे सन के ने व्यवहार होबऽ के चाही। लेकिन हाय रे पुरखक बनायल समाज, चित्तो तोरे आ पट्टो तोरे। हे ये मिथिला के धिया भऽ कऽ अहाँ सीता जकाँ ने संस्कार राखब, एना किया चंडी रूप धेने जा रहल छी? शांत भऽ जाओ, शांत भऽ जाओ। आइ देखियौ, जखन अहाँ कोनो आइ तक काज कहने होइ आ हम नहि केने होइ, आ हम ही अहाँके बिना मतलब के कोनो काज कहि कऽ कहियो अढ़ेने होइ, तहन कहू। अरे हमरा में तऽ एहन संस्कार अइ जे अपन भोजन करै छी तऽ ओ ऐंठ थारी उठा कऽ ऐंठ कऽ ठाढ़ो पर हम अपने राखि अबै छी, आ तकर बादो हमरा अहाँ ई बात कहै छी? से तऽ अहाँ ठीके कहै छियै। अहीँके देखा देखी हमर धियो पुता सब खाइया आ ऐंठ कटार पर जाकऽ थारी के धो अबैया। ए हमर पिता ई दहेजक कुप्रथा के चलते भले हमरा बेच लेने है, लेकिन हम अपन संतान सब संगे एहन काज नहीं केलहुँ। नहि बेटा में एकोटा छिद्दी लेलिए आ नहि बेटी में एकोटा छिद्दी हमरा देबऽ पड़ल। अयो हमर बेटियो सब तऽ लक्ष्मी है, आ देखियो ने जाइते जाइते जमा के 1 लाख महीना बढ़ि गेलन दरमाहा, आ आब तऽ कते भेल हेतन से हमरा पतो नहीं है। ये हम की करबै, अपन कपार भाग से करे जाय गेल। अरे ओ प्रतिभा रहे, कंप्लीट करैत जाय, आ तहन हम ओकरा जे किछु हुए से करैत गेलियै। अनका जकाँ डोनेशन पर तऽ पार नहिए लगता। और की, आ हमहूँ तऽ ककरो बेटी के घर लेलियै ने। हाँ, एकटा बेटी देलियै, दोसर बेटी घर अनलियै। आहे एखन जे अहाँके मुस्की आयल, यह मुश्किल है तऽ हम जे छै एते काल तपस्या करै छलहुँ हेँ, अहिना मुस्कुराइत रहू ने ये। हाँ दूर जाओ, अहूँ के बड्ड छुछ दुलार आबैया। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। रूसा फुल्ली बौसा बौसी, प्रेम पुजारी खोज पुछारी। झनके काका रुसनी काके पहले झगड़ात ना मैनी। रूसा फुलिया बौसा बौसी, खोज पुछारी प्रेम पुजारी। नछन कैचा खेत पथारी, तैयो दोनों भोग विलासी। प्रेम पुजारी लीला धारी, स्नेह दोनों में उपरा उपरी। दुनियादारी बड़ व्यवहारी, करनी धरनी अलबत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। डगर चलथि मुदा सत्ते, इहो काका काकी अलबत्ते। का पैर लगा दिया कनी पीठ में तेल।